ये सुनू ने कल हमर बहिन अइलन कते बड़ नीक नीक जे छै से डांस एकरा शौक लागल कि जे बहिन दी के बियाह त ने त नाच एकटा गीत गाइयो ने डांस वाला। मौसी के नचावे के छै मौसा मौसी दुनू के। मौसा मौसी दुनू के नचेबै का मौसा? आइया आइए अहाँ के त मौसा एतनी भए जे पतो नै चले हम कहै छै कोई बच्चा चले बुझिए। ये ठीक है। बाप रे बाप मटकोर है कान हमरा साहू बेटी के देखियो बुझा अच्छा लिए। अच्छा दही में बड़ी देला। सरवान जी नमस्कार नमस्कार नमस्कार। मौसा गोर लगै छै। आ निके रहा दाइ निके रहा निके सारू। अरे नहीं एलै ना भैंसी बिया गेलै ततबा देर में देख तै दुआरे आब ओ ने देखतै कि ने देखतै गे एते जल्दी तो भूल गेली गे बियाह भेल गे तोहर जीजाजी भेलखुन ने आये साली जी अहाँ के बियाह में हमें ना माछ के कुटिया बांटे छलिए बराती सब। हां हम गेलिए आयल रह से नहीं चिन्है छी ध्यान से उतर गेलै। दूर जाओ खेलारिया कहाँ के नहीं त। अच्छा कोई आये जखन तखन जीजा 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 किलोल केने रहै छलु कुमार में। अब बियाह होते मातर साहू नहीं जानै छै बियाह के बाद केनो केनो आदमी के भूल जाय है। अच्छा एगो जे छै की कहो डीजे वाला के कहलिए से कहते कि जे साँझ में बढ़िया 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 एगो हमर बहिन डांस करते धर धर धरू कहलक की मेहमान इहो डांस करते खूब बढ़िया से डांस करबी। हां करबे करबे करबे। हां गाइयो डांस अरे साहू अहाँ एने चलो हम सरवान जरे हम अपने डांस करबै। नहीं नहीं हम करबै चाचा अहाँ सब गीत गाबियो कर दियो ने या मेहमान। अच्छा अहाँ करथिन बियाह के माहौल में सब गोटा मिल के डांस करल जेते। हां गे उठाइयो गीत गाबू डांस वाला गीत गाबब। हां दीदी गीत गाय हुआ बाके झूमे डलिया ए हुआ हुआ बाके झूमे गलिया तनी तकना बलम जी हमार ओरिया तनी तकना बलम जी हमार ओरिया मामा हुआ बाके झूमे डलिया ए जी अमवा हुआ बाके झूमे डलिया तनी तकना बलम जी हमार ओरिया। अब हट के रहू हमरा अथी लगाबै छी साहू अहाँ हट के कराउ ना अहाँ रहू हट के मामा जाई गेला मामा ये अब न चलिए मामा गानी वेला हुआ गोबर गेला देवरा देव करे आचर के कोलबाए जी देवरा से पकड़े आचर के देवरा पकड़े आचर के हम अन्ना पकड़ जाइ छै साली है त पकड़िए ना मारोरिया तनी तकना बलम जी हमारोरिया मुआ हुआ बाके झूले गलिया ए जी अमवा हुआ बाके झूले गलिया तनी तकना बलम जी हमारोरिया ऐसे काहे हल्ला करता है तो बचबै नहीं फिर देखिए ना देखिए में होता है ऐसा ये जा घर भला जीजाजी छथिन त नहीं डांस करबै डांस के जे त ना पर पजिया नाचै छथिन हिनका जे छै से नहि अथी होइ छै हमरा दे चलै यार पजिया पजिया सारू कर ले देखिए। अरे यार यहाँ के बियाह भेल त आइ यहाँ कहै छै हम बहु वाला छी आ कुमार छलै त हमरे साथे तोहा बहु साथे आना कर सुनथिन कते से शौख लागल रहै जे बहिन बेटी के बियाह है त ओइमे हम नाचम। एक त बाजार खसुआ डीजे वाला नहि एलै तब जे छै से अखन केना होना शौख पूरा करै छै ई बीच में कैला एते डिस्टर्ब करै छथि। अच्छा अपने करे लोग शादी बियाह वाला शौख पूरा करे है चंदीना शौख पूरा करे है। आहा हा दाई तू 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 नहीं चिंता कर गे तोरा बियाह में बढ़िया से हम नाच करबै गई तोरा मौसी के साथे। हां तो अहाँ सब कनी गीत उठा लियो। हां हां गीत उठा लियो। हमरी ओरिया यौ सैया हमरी ओरिया करबट फेरा हो बलमुआ हमरी ओरिया करबट फेरा हो बलमुआ साढ़ू ने त हाय हाय बेइज्जती कर रहा है आप बेइज्जती कर रहा का बात कर रहे जखन के है तखन ते डिस्टर्ब कर डिस्टर्ब कर डिस्टर्ब न करेंगे चुप कर दियो ने देखियो हमरा से मना देखियो बेसी बजेगा तो सौ दारू पी के पकड़ लेंगे फिर से रहूं इतने बेसी हम दारू पी के अच्छा ई सब एलखिन ना बाकी हमरा बेटी के बियाह शुभ शुभ हुआ देबै कि एना ना क्या क्या करे। जब अहाँ सब झगड़ा करबै त बारात एतै त हमरा बुझाइ पड़ैया बरियाती से ज्यादा त इएह सब पीटब। हमर सारू करै छै। ए बाबूजी नहीं छै सारू क्या किया कौन गलती किया? तो गलती नहीं करते ऐसे ऐसे उठा के देख के ई देखना है क्या है सारू? है हम सब छियै ना के छियै हम ओना देखलिए उठा के हम देखलु एक से क्या अपन पूरा शर्म में हो गया गे गे तोरे जे छै से दुल्हा बात लगे छै कि गे तोरा कोई उठा के ल जेतो पता नहीं केहन मन में जे छै पाप छै। किया ना करे छै नचबी गेबी ने हमरा बियाह में तू देखने छी केना करे है। आ कुछ नहीं भेले कुछ हमरी ओरिया यौ सैया हमरी ओरिया करबन फेर हो वाला मुआ हमरी ओरिया कैसे हम फेर धनिया तोरी ओरिया तोरा गलबा के गुजबा गरेला छतिया तोरा गलबा के गुजबा गरेला छतिया चखता है थोड़ी है है ऐसे बात बोल रहा है थोड़ी में क्या चखते हैं बेइज्जती का जे में क्या बेइज्जती का बात बात बोलता है गंदा बात बोलता है सारू गंदा बात आपका है सब बेटी जी बेटी का विवाह चुप रह आई अपना बेटी के बियाह में अपने जैसे नाच उठाओ ये उठाओ गे बाप रे बाप सब मूड खराब कर दिया सब मूड खराब कर दिया। देसी पी लिया है आप देसी पी लिया है सब कंट्रोल नहीं है आप। शांत रहो ये तो समझा ले ने। लोग शादी ब्याह में ना नाच करे है कि अंधी ना नाच करे अन्ना करता धरी चखता है अपन बोल लग जाती है शादी विवाह में शादी में सब है क्या करल जाय छै डांस। सुनो हां साइड साइड चलू साइड साइड चलू। नहीं हम नहीं नाच करेंगे आप नहीं करिए नहीं नाच करेंगे थोड़ी हटाइए। अच्छा उठाइयो हम चलू दोनों बहिन हम नाचबे अहां दोनों सब दिमाग खट्टा कर दिया हमें दोनों बहिने नाचबे आ दोनों चलो गाओ गाओ जहां गावे छले सह गाओ। ए मुआ लगबला पिया हो मुआ लगबला पिया हो ममुआ लगबला आहे ना लगबला पिया हो अमुआ के गलिया आहे ना लगबला पिया हो मिया के गदिया पैसा ढूंढने के उठा तो फेंक दे क्या बुझे छोड़ दे है क्या बुझे के ई सब ना पूछते हैं आप क्या बुझे नहीं नहीं तो बोला ये सीधे तक हटिए आज को फोन कर देंगे आपको कर देंगे सब काम में बात करता है आप क्या बात करता है? शांत हो जाओ शांत हो जाओ शुभ शुभ सारा बेटी के बियाह हुआ इना नहीं करे छै झगड़ा सबके सब नाचे छै बुझलियै। आ बियाह में एलियन त नाच गान नहीं होते त एना थोड़े सुखे सुखे आके घर वाला देखत भाई आके की कहत सामने में ना नाच डांस करता है एना त सब नाचे छै ना एक आदमी में नाच करके सामने में ना। अहाँ शांत रहू कुछ नहीं बजबे अभी से एक ल बजने किया गला तक में तेरे बजबाए हां को नाम रुक जबाए कथी गंदा करे है गंदा नहीं गंदा कुछ नहीं करे। चुपचाप चलो गदा गदा कखन मटकोर होता तब देखो क्या सोच के आए थे हमारा साली सब है साली के साथ डांस करेंगे बढ़िया जगह एंजॉय करेंगे अस्सी साल होगा ये के नाम का हरामी चट्टा कमीना ये हमको रोक रहा है। तोर से जे शक वाला हम रात में दिखाएंगे रात में बदला लेके रहोगे उससे पहले बदला ले लेंगे आपको। क्या बुझे खबरदार क्या बोल सकते हैं आप हमसे छोटे हैं। चलो ना आदमी दारू नहीं पियलाई दारू पी गए ना गुरपी की पी के फुर्ती के तब डीजे वाला गाना छोड़ दो। आई लाई सोभर के लगाना मां शोभे शोभे के सकल दे पागल भ गेलियन दुनू हैं गांव घर के लोग देखते त की कहते यो अरे गांव घर के लोग मर जेता चलो मार ले माई गाई के गोर पे अंगना नी पाओल अंगना नी पाओल सोना के गला सावल माई ऐ सरू चुपा क्या लेते गाल क्या चुपा लेते है पापो की है गाल तक पावे है तो पावे नहीं पाए नहीं नहीं भाई है नहीं चुपा देखिए बात फालतू वाला बात मत बाजिए फालतू वाला बात हमको खराब काम कर रहे तामस चढ़ जाता है मेहमान की ललचार है ललचार है ललचार है बड़की तो हमरा बहिन के नसीब डरले जे हम सब बियाह भ गेल एक त देखै में 1.5 फुट के आ 1.5 फुटा के एकदम लगै छै जे नीचा से ऊपर तक बिखे हम बिखे देखा झेल रहल छियै पता नहीं के मरछिया है मरछिया इसको धिया पुता में जाली नहीं बांधा डरा दे शादी में सबके सब इसी के चलते हैं बुझलिए हमको कोई के तरीका होता है बोलथिन फिर झगड़ा भ जेतन चुपचाप हां तो हमको क्या कर लगाइए हमको क्या कर लेगा क्या कर लेंगे क्या नहीं कर लेंगे अरे कहां काटिएगा पोखरी में कौन पोखरी में यह पोखरी है आई आराम आराम से गिरने जा रुको आता बैठ जा बैठ जाओ रुको बैठ जाओ हम पकड़ने से